अरे बाप रे, अरे केहन ई जे है एक नंबर का खतरा है थारा। बूढ़ के बूढ़ नहीं बुझला का धाका जे चोटिया देने है तखनी से। ए, मुंह से मार के बोलो। ये धिया मुँह से पुता मार के छी, हम ई नहीं। धिया पुता छी, धिया पुता जकाँ रहू ने। ए, आँय, तुम चुप। बूढ़ पुरान आदमी के अरे बाप। आ मारै छी। बहुआ का दबा लेलक एकरा दे। ए तोरा के बुझाउ जे के बुझाउ ए, यौ? हैं? तुमको क्या बुझा छोड़ रहा है? दियौ, क्या दुआ रे? ए, तेरे को अब ये हम समझा देते हैं, अब ये समझा देते हैं, अब ये समझा देते हैं। छोड़ दे ने। अरे बाप। माय के माय, माय के बुढ़वा के। उनटोले मेरे रास्ते पे आके मेरे को ढिमका रहा है। रास्ता साफ के छी कि अही के या? एना ओए, मारै छी, दिखाई नहीं बुढ़ देता, बाप दिखाई नहीं दे रहा था। गिर गेल। हाँ, मैं साइकिल सीख रहा था, तू बीच रास्ता पे आके अब मेरे को धमका रहा है। ए, क्या कर साइकिल का हम तोड़ देबौ, तोड़ देबौ। ए, मेरे साइकिल से हट के, मेरे साइकिल से हट के रहा, मेरे साइकिल से हट के रहा। छोड़ दे ने रे। माय के माय, ई मसबतिया बेटा बड़ बिगड़ल छै। तखन से बुढ़वा के मारैत मारैत हालत खराब कर देलकै। हे, ई तऽ मुँह ताकै छै तखन से की से मारने कहलियै? जाइ छै। मसोमतिया के बेटा है। हँ, मसमतिया के बेटा छी, बड़ ए, रंगदार छौड़ा आज छै। मेरे को मूड ऑफ कर दिया ये बूढ़ा ने। अरे एहन करम कला ते दुआरे में तोर मसोमत भऽ गेल रे। ए। मसोमतिया के बेटा। चुप। छोड़ू ने, चुप। चलू ने। कथी बेसी बाजने के नहीं। कथी बहसाला से मुँह लगबै छी? चलू। कहाँ रहै खाना हुलु लुलु में रहै है की? हुलुए लुलुआ में रहै छै ई, आ मसमतिया के बेटा भेलै रंगदार। तेरे को मेरे को बजै है। हँ, एकर नाम छै रंगदारी करै छै ने, तें एकर रंगदार नाम छियै। बुझियौ भोरे भोरे केकरा से पाला पैदल से नहीं जाए। भोरे भोरे किसका मुंह देख लिया हूँ, मूड ऑफ कर दिया है ये अच्छा बूढ़ा जाउ ने। ने। ए चुप। धले तऽ बेटा खींच देलक। बहु बजले हन तऽ बहुआ के नहीं बजे दै है। छैहे ओहने। लेकिन एक बात के हमरा बहुत दिक्कत भऽ रहल हन, बहुत दिक्कत एहि बात के भऽ रहल हन। हमर बाबू जे देखलकै हमरा मारैत, कहीं एहन नहि हुए कि ससुराल के लोक के कहि दै, नहीं तऽ हमरा कोनो ने कोनो उपाय सोचे पड़तै। चलू ए, ने, लेट ए। भऽ गेलै। मसोमतिया के किया बेटा। मुँह लगबै छी ए, ओकरा से? एते क्या मारलक। हुआ अब? एक बाप के बेटा छै। है नहीं हमरा लहू। तू मारि देलही ने रे। तो क्या करूं तेरे को, क्या करूं? ये छोड़ दियौ ने। अरे बाप। और मार खाना है छियै क्या? सारा धुआ, मुँह नहीं और लगू। मार खाना है क्या? है, छोड़- देखता है छोड़ दही ना। एक के थोपी और ना, ना, लगेगा कि खाओ, मुंह काका। घूम जाएगा हमरा इधर। तू मारि बैठल ही। तो मारेंगे नहीं तो क्या करेंगे? हमरा तू मारि बैठल ही। तो मारेंगे नहीं तो ये क्या छोड़ करेंगे? ना। ए, दिखाऊं? एक बाप के बेटा छै तऽ हमरा बाप के मारि के देखा। ए, तो ये क्या है, ये क्या है? बाप के मार के देखा। ए। एक बाप के बेटा छै तऽ बाप के मार के देखा तो पहले। तू क्या कर लेगा? इसको मारेंगे तो ए, मार के तू देखा। देख देख मार दिया हूँ, देख। चल कर मार दे। और मार के दिखाऊं? हाँ, धर। अहाँ की बाबुआ के रहम मारि यऽ? बैठले। अहाँके तऽ चूरू पानिमे डूबि कऽ मर जेबाक चाही। की भेलियै? अपना तऽ मारि खयबे कयलहुँ आ मौगियोके नहि छोड़लियै। आँ, मौगियोके मारि खिया देलियै जे सरब मरद कही। बता छी अहाँ, हम जे मारि खेलियै से खेलियै, बुझली कि नहि? हँ। एकरा एहि दूरे खुआ देलियै हन, अगर नहि खुअबतियै मारि ना, हँ, तऽ ई नैहरा के लोकके जाके कहि दितै, ताहि दुआरे ओकरो खिया देलियै। आब नहि ने कहतै। रे सारा दुआ, हिसाब किताब से काम लिए पड़े। सारा दुआ। हाँ। हम नहीं ना न जब तो चल घरे। ई केहन बात करै छी? ई अहाँके काका के बरखी है तऽ फेर केना?